काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। आहा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। झनकी काका रोशनी काकी, पहले झगड़ाट नामेनी। रूसा फुल्ली बौसा बौसी, प्रेम पुजारी खोज पुछारी। झनकी काका रोशनी काकी, पहले झगड़ाट नामेनी। रूसा फुलिया बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी। नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनू भोग विलासी। प्रेम पुजारी लीलाधारी, स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। हाँ, डगर चलथि मुदा सत्ते, इहो काका काकी अलबत्ते। पंछी जपैया सतनाम बिरिछ तर, पंछी जपैया सतनाम। की बात छै ये शैल? अरे जकर पीढ़ी के पटकब के आवाज सुनि कऽ भोरे भोर घरक अन्य मनुख के नींद टूटे छलैया, आ से नारी आइ सूरज के माथा दिस सब आबि गेला आ एखन तक सुतल छी, की भऽ गेल? अरे किछु नहि, ओहिना पता नहि आइ बिस्तरसँ उठऽके मोन नहि करैया। हँ? की होइया से कहू ने, हम डॉक्टर के बजावने छी। अरे नहीं नहीं, डॉक्टर के कोनो काज नहीं छै, हम ठीक छी। आ, केना नहीं छै? अहाँके मोन खराब है? अरे डॉक्टर के नहीं तो अपने मुने कोनो दवाई दुकान से कोनो दवाई लो ले। अरे कहलहुँ ने कि हम एकदम ठीक छी, अहाँ किया हमरा पाछू पड़ि गेलहुँ हैं? ए एकदम ठीक तऽ अहाँ केना छी? जाबे अहाँके किछु होइए ने ताबे तऽ अहाँ कहियो पड़ल रहिते नहि छी। आइ तक हमरा उठबसँ पहिले अहाँ हमेशा उठि कऽ घरक कते काज कऽ लै छलहुँ हेँ। अरे किया हल्ला केने छी? कनी काल हम पढ़ि नहि सकै छी, अहाँ ओते काल पड़ल रहै छी, हम किछु कहै छी अहाँके? अरे किया नहि पढ़ि सकै छी, लेकिन अकारण पड़ब तऽ निश्चित रूपसँ कोनो ने कोनो बीमार या अन्य बातक संकेत छै। अरे किछु नहि भेला, अहाँ भरि दिन पड़ल रहै छी हैं, तऽ हम कहियो किछु कहै छी अहाँके? आ हमरा कनि आइ पढ़ऽ के मोन भेल तऽ अहाँके बर्दाश्त किया नहि होइया यौ? जकरे ला चोर करी सएह कहे चोरा, हाँ? तकरे ने पैर भऽ गेल। हमरे अहाँ नहि पढ़ऽ दै छी आ हम ही भऽ गेलहुँ खराब। अरे अहाँके की होइया से अहाँके पूछि देलहुँ तऽ हम अदला भऽ गेलहुँ। अरे हमरा किछु नहि होइया। किछु ने किछु जरूर अहाँके होइया, अहाँ खुलि कऽ बाजि नहि रहल छी, ये कहू ने की कष्ट अइ? अरे जरूरी छै सब कष्ट अहाँके बुझबाक? हैं, अहाँ एकटा बात कहू ने जे अहाँ अंगना एलहुँ हँ, आगा पाछा अहाँके अरदल्ली खटल है, केओ नहि भेटल है, ई सबटा तकरे टाटक यऽ। हे ये हम अहाँके दुश्मन छी? हैं? ये अहाँके किछु होइए ई हम बुझि रहल छी आ ताहि दुआरे अहाँके कहि रहल छी जे अपन कष्ट बताउ जे अहाँके इलाज करायब आ से अहाँ नहि कहि रहल छी। हे भगवान, अरे हमरा किछु हैत तऽ हम कहि देब नहि यौ इलाज करबऽ लए, अहाँ अनेरो हमरा किया दवाइ देबऽ पर तुलल छी। हे, ये अहाँके ई फुसियाही त्यागक टाटक हमरा कतेको बेर भोगल अइ, तैं अहाँके कहै छी। कथी भोगऽ पड़ल अइ यौ? हैं, दुनिया भरि के बीमारी तऽ अहाँके अइ, चिकनगुनिया दिल्ली में अहाँके भेल, डेंगू अहाँके भेल, सुगराहा अहाँ छी, हैं, आ भोगऽ पड़ल हमरा चलते? से तऽ एहि दिल्ली सन महानगरी में जे केओ बाहर भीतर जाइ छै तऽ ई ब्याधि सब पकड़नाइ, मौसमी ब्याधि पकड़नाइ तऽ सहज बात भेलै। हँ, ई तऽ प्रदूषित शहर छै, मुदा घरमे अहाँ रहै छी आ मिथिलाके नारीके ई टाटक छै जे शुरूमे जे किछु हैत कनि मनि तखन नहि इलाज करायत, आ वएह जहन जानलेवा भऽ जायत तऽ लेने लेने बड़का हॉस्पिटलके फेरी। तैँ कहै छी, तैँ विश्वास अछि जे अहाँके किछु ने किछु जरूर होइए, तऽ अहाँ बजै नहि छी। ये कहू ने की होइए? हे भगवान, आब हमरा लगैए जे हम अपन माथ कपार अपने फोड़ि ली। एते काल हमरा किछु नहि होइ छलै, लेकिन अहाँके दुआरे लगैए जेना हमरा सौंसे देह जरि रहल अइ। ये कोनो बीमारी के शुरू में इलाज वरदान होइ छै, आ वएह यदि पुरान भऽ जाइ छै तऽ जानलेवा भऽ जाइ छै। आ से हम अहाँके कहै छी तऽ ई पूछैवला हम अदलाह है? कहिया अहाँके हमरा चलते फेरी में पड़ऽ पड़ल है यौ? अरे से तऽ हम साकांक्ष रहलहुँ तैं। बड़का साकांक्ष रहै छथि, जिंदगी भरि सेवा हम केलहुँ, हिनकर खेसपानी हम केलहुँ, ई कारण साकांक्ष रहै छथि। एक लोटा केओ पानि देबऽ वाला अछि नहि, मरैत रहै छी तऽ साकांक्ष रहै छथि। से जहन किछु अइ नहि तखन किया अहाँ पड़ल छलहुँ? हँ, की कारण छल कहू ने हमरा खोलि कऽ। यौ हम कहलहुँ ने, हमर शारीरिक कोनो कष्ट नहि अछि। शारीरिक कष्ट नहि अछि? हँ, तखन तऽ कोनो मानसिक समस्या है, की भेल सएह कहू, कहू ने। किया नहि बजै छी? ये कहू ने की बात छै? केओ किछु कहि देलक है की? हँ? अरे बा, ये की भऽ गेल? की भऽ गेल? किया ना कानऽ लगलहुँ? कहू ने की भेला? ये के की कहि देलक कहू ने। हमर मौसी मरि गेल। हैं? हाँ, भगवान हुनकर आत्मा के शांति देथुन। बहुत दिन से कष्ट में छली बेचारी, बीमारी से ओहन जीवन से तऽ हुनका मुक्ति भेट गेलै, से तऽ नीके ने। किया कोन चुप भऽ जाउ। आ अहाँके के कहलक? मामा के फोन आयल छला। हम्म, कोनो बात नहि। हाँ, कष्ट में छली है, मुक्ति भेट गेलनि, एहिमे एतेक दुखी हेबाक जरूरत नहि छै। अहाँ केना बुझलियै जे बड मोन खराब छलै मौसी के? अहाँके मौसा के फोन अबैत रहै छलै हमरा लग। मौसा करै छलथि है कि अहाँ करै छलियै? अहाँ नहीं, बाद में तऽ हमहूँ कखनो कालके मौसीके हाल चाल बुझऽ लगलियै, आगाँ बढ़ि कऽ फोन करऽ लगलियै। हमरे लऽ कऽ हमर मौसा मौसीसँ सम्बन्ध आ हमरे खबरि नहि? ये से अहाँके मायके देल शपथ अहाँके हमरा बुझल छल तैं नहि कहलहुँ कहियो। अहीँसँ ईर्ष्या करऽके चलते हमर माय शपथ दऽ देलक जे तोरा हमरे शपथ छौ जे मौसीसँ तू कहियो बना कऽ सम्बन्ध राखी है। आ तैं हमहूँ कोनो सम्बन्ध तऽ नहि रखलियनि, मुदा अहीँके मौसा जे बड्ड नीक लोक छथि, ओ हमरा कहला जे यौ झाजी, आ शैलके से अपन मामा तऽ छथिन नहि, लऽ दऽ कऽ तऽ इएह मौसिएसँ सम्बन्ध छनि नैहरक, तऽ कहुना सम्बन्ध बनेने रहू, कारण शैलके मौसीके स्वभाव तऽ अहाँके बुझले, हम तऽ बुझू जे एके टांग पर गाड़ी चलबै छी, तैँ विशेष तऽ नहि, लेकिन कहियो काल गप सपके हाल खबरि लेबऽके सम्पर्क बनेने रहल। मौसी हमरा बड्ड मानै छलै, कहियो भेटो करऽ लए नहि गेली। कते घाव छियौ, आब हमरा की करऽ के चाही? बच्चा में मौसी हमरा बड़ नेकरम केने हे, मौसी रहे बड़ नीक, लेकिन पता नहीं किया सरकारी नौकरी वाला जमाय के देख कऽ ओकरा मन में ईर्ष्या भऽ गेलै। से अपन चाइलक या अपन करनी के फल ओ कष्टदायी रोगसँ बड्ड भोगली, अन्त बड्ड कष्टदायी भेलै। खैर, अहाँके मौसी छली माय समान, अहाँके जेबाक चाही शायद। अहाँ हमर माय के देल शपथ? अरे, आब नहि माय छथि जीवैत नहि मौसी, हुनका दुनू के संगे हुनकर देल शपथ के आयु सेहो पूरा भऽ गेल। हमरा ओतऽ लऽ चलब? हाँ, हमरा अहाँ संगे मौसी गाम जाके बड़ा प्रसन्नता हैत। इहो एकटा बात कहू? की? हम बड़ नीक छी। धन्यवाद। ये हम तऽ छियै नीक, मुदा ई बात अहाँके बुझब में बड़ विलम्ब भऽ जाइया। सम्बन्ध दुनिया में बहुत अनमोल होइ छै, पाइ कौड़ी सँ बहुत ऊँच स्थान होइ छै, तैं अहूँ सब अपन अपन छोट सँ छोट सम्बन्ध के बना कऽ राखब। जेना हम सिसकैत रहि गेलहुँ मौसी के लेल, तेना अहाँ सबके ककरो लेल पछतावा नहि करऽ पड़य, तैं सम्बन्ध के बना कऽ राखी।